सुनू ने। हाँ। खाना भेलै कि नहि भेलै? भूख लागि गेल। ये तऽ भूख लागि गेल तऽ हम कथी करू एहिमे? ओ तऽ खाना जे बना ले अब आ दुनू थरिया थरिया खा ले अब, आराम से सुति रही अब। ये हमरा नहि कहैत नहि कहै, अहूँके नहि कहैया? नहि, कहियो नहि कहत कि मुँह से नहि बजबैत रहै छै से खैले कि नहि खैले। बुढ़िया कतहु जा, बुढ़बा कतहु जा। केहन दुनिया भऽ गेलै, हे भगवान। आ ओ छौड़ा कहियो जे कहते से मायके कहियो खायला, बाबूके कहियो खैलक कि नहि खैलक, माय कतऽ छै, बाबू कतऽ है, कहियो नहि कहै छै ओ छौड़ो नहि। तऽ हमरो नहि कहै जेबै कहियो। ओ तऽ अनका घर के बेटी है। हाँ। लेकिन अपन बेटा जे हवा से नहि पुछलक, ओ केहन बात होते कहू तऽ? बहुत दुख के बात है। दुख के बात नहि। कतऽ गेलै ई? खाना बनि गेलै आ खाओ लागी नहीं अबै है। भरि दिन तऽ घूमते रहै है गुंडा बारा लेखा, एहि गली ओहि गली चमकते रहै है। आइ जे भूख से मरै छी। खाना भऽ गेल? अखन तक लेबो नहि करी आ एकटा बीच में टोक चलि अबै है। बड़ भूख लागल हबे। खाना भऽ गेल? खाना भऽ गेलै। कतऽ गेली, क्या नहि गेली? हमरा भूख से पेट दुखाय। कोन जमाना! देखियौ तऽ एको बेर जवाब देलक? हैं, एको रत्ती विचार लगले से बुढ़बा बुढ़िया भुखले? नहि देलकै आ उ जवाब की घर कहू? वाला के खोजै छै से बुझियौ। कतऽ गेलै आ दिया हम लऽ। सब जब बैठल छी खाय लागी से कोनो मतलब नहि, कोनो मतलब नहि। आ मुँह ऐठ भगवान। देलक। अहाँ देखलियै एना कऽ कऽ केलक? से तऽ मुँह के ऐठना अहीं देखली होय, तऽ हम तऽ हम की जाने गेली। हम बेटी नहि पुतोहु के कैला कोन नहि हाल रहैया। देखबै, अहाँ तऽ देखबे नहि करैत रहै छी। आइए, कतऽ गेल छलियै? घूमे गेल छलियै। घूमे गेल छली? आइ तऽ भूख से हमरा पेट में बिलाइ कूदे ह। तऽ हम मुँह खाही अयली हँ। खाही अयली तऽ पहिले बिलौकी मांगे लेकिन एक जुगा से पेड़ा तके छी आ कथी तो कथी। धीरे धीरे बोलू ने, बुढ़वा सुनतै। ए, बुढ़वा सुन लेतै तऽ कथी कर लेतै? कथी सब बनैली हँ? चलू ना, आइ तरुआ बगरुआ बनैली हँ। कथी के तरुआ? कोबी के, आलू के, भंटा के। और आ कचरी न बनैली हँ? प्याज कते महंगाई से नहीं देखे छियै? कचरी नहीं बनैली हँ, खाय लागी चाही। प्याज के छिलको के बनैती ना। ये चलू ना, सब खाना ठंडा जतै। आ बुढ़वा बुढ़िया कहाँ है? कत्ता होते होती वही जा। हाँ, छोड़ू। मुंह चमकबित होते, चलू। चलो तो। काकी, काकी। हाँ। कहाँ छियै? यहाँ छी, आबऽ ना। आबै छी, घर में छी बैठल। हाँ। गद्दैया गेलै यहाँ कक्को है। बैठा ना। बैठल। कथी भेलै काका? कथी भेलै? काका कहाँ है? जाउ? केना के बैठबै हम? एहि जब बैठल है, कुर्सी अलगे है। बैठा ना। केना काकी, पूरा देखै छी खाउ के मतलब पूरा अथी भए गेल छी अहाँ, सुस्त छी। हे, हमरा तऽ खाहू ला नहि दै हबा न, बुढ़बा के दै छै खाय ला, मुँह से नहि बजबै छै। तऽ अहाँ कथी लए ओकर भरोसा में बैठल रहै छी? जाके अहाँ अपने से लए कऽ नहि खा लेबै? नहि नहि, पैरा तक कहैत रहै छै, कहत तऽ खाय। कहत तऽ खाय। कहत कि खा लेत? एते घमंडी हवे तऽ केना कऽ कहत अहाँके? आबि कऽ कहै लए उएह जे खाय लए जे चलू, खाय लए चलू। ओकर तऽ एकटा अथी भए गेल छै। ओतौ ओहिने छल अपना नैहरोमे। ओकरा घर से तऽ किछो देने नहि यऽ तऽ कथी के अथी करने छी ओकरा संगे? कथी, हम तऽ ठका गेली। ओतऽ उ गामोमे ओहिना करै छलै, हर समय तऽ मुँह कान एना एना चमकाबै छलै, एना से ओना, एना से ओना करै बड छलै। छम्मर छैया करैत रहै छै हट घड़ी। हँ तऽ हथगड़ी ओतबे कामे छै ओकर। ओ छै ओकर कथी? हाँ। महा घमंडी छै कि एकदम ओकर झगड़ालू छै। बजेबै एना माथा, मुँह घुमा लेत ओना माथा, तेहन छै उ। ए काकी, की कहब, हम अपन साउसके तऽ भोरे उठि के पहिले गोर लागै लए जाइ छी ओकरा। पहिले गोर लागलहुँ, तब चाय बना कऽ देलहुँ। बिछाने पर रहै छै, हम चाय बना कऽ दए आबै छी ओकरा। आ तब ओतयसँ आबै छै, नाश्ता बना कऽ खिया दै छियै। आ तब कहलहुँ कि जब ताबे बैठले रहू, जाड़ छै ने, जाड़ महीना छै, कथी करियै? कहलियै बैठले रहू ओछाइने पर, ओना ठंडा उंडा लागि जायत तऽ दबाइ करैमे तऽ पैसो खर्च भए जायत ने। हाँ, हाँ। ताहि लए कऽ कहलहुँ ओछाइने पर रहू, हम खाना ताना बना कऽ खिया देलहुँ, कपड़ा लत्ता सब खींच देलहुँ हम अपन साउसके। पुतोहु होइके चाहिए। ये हन अहाँके कते घमंडी हवे, जाके खा लेब अपने से, आब ओकरा भरोसे नहि रहब। ठीके तू कहै छ, हम खा लेबै आब। हेतै काकी, तऽ आब हम जाउ? अच्छा। आबि घुमै लए हमरा घरे। हाँ हाँ हाँ। ठीक छै, लऽ काकी, जाइ छी। जाओ। हे, सुनू ने। हाँ। ठीके कहै हबे। हाँ। चलू तऽ। आब अपने जाउ, काटि के लाउ आ हमहूँ खा लै छी। अच्छा। चलू, वही दऽ देब, खा लै। चल चल। खाय पर रहलै, भूख लागि गेल हबे। गे my गे, आहा। गे my, आहा। गे my. गे my गे, आ बाबू। गे my, गे my. गे my गे। ओ बाबू, मर गेलै ना बुढ़बा। गे my. नहि कानलक, की करबे, बूढ़ छलै, पाकल आम छलै, जाड़ में बुढ़बा चलि गेलै। के बुढ़बा? हमर सासुर। तोहर बाप मरि गेलौ ना। बजर खसुआ कहा के हमर बाप के ला मारत, मार तो तोरा बाप। ओ बाप ना, मतलब माय मरि गेल। ये, my मर गेल, बाप मर गेल, ओही के my बाप मर जाय, हमर बाप मर गेल मारत। बुझ गेलियो न? तोहर बाप मरलौ न तोहर my मरलौ, तोहर भाई जे हौ टिक्की वाला मोटका सार से जुआने में मर गेलौ। रे कोरही बा रे, कैला जुआना में हमरा भैया के मारे छै? करा करे छै, चुप न, नहीं कानना, नहीं कानना, मरे वाला है आदमी, मरबे करतै। ये भूखले कनै छी। पहिले बुढ़वा बुढ़िया खा लेलक। कथी? आ जे हमर बकरा छला से कुत्ता से खिया देलक। अरे बा, सबसे पहले तो हमरा तोरा से पहले बुढ़वा बुढ़िया चाट गेलै आ तकर बाद जे हमर तोहर बकरा छल से कुत्ता से खिबा देलकै। आ कहाँ गेलै बुढ़वा? काहे बुढ़वा, काहे my? आँखि में रतौनी धऽ लेले है, वानी देखाइए। आई गे, 3 किलो खाइले हा, अब पचाबै छै घूम घूम के गाँव में, कथी हो मन में गे? केना विचार लागतै? हमरा से पहिले खा लेलक आ चल गेल टंडेली करे गाँव में। आ जे कन रहलिए, बाद बाकी तू कुत्तो के खिया देलिए। हाँ। के केते जा छै के हमरा बेटा पुतो से केते जा छै बुढ़िया। हम कनिका खा लेलियै, बुढ़बा के कनिका दऽ देलियै, हम फटक कचिया देलियै। हाँ, करछिया देलकै या। आ हम कहलियै हम अबै छी कि कनिका घूमि के तऽ कनिका बना नहि लेबा। ए, तू खा लेले हा आ बुढ़वा के खिया देलिए आ कुत्तो के खिया देलिए। हाँ, आ आब कहै छी बना देबे के। हमरे मतारी से जे बच गेले हा, दोसर के मतारी जे रहती ना त झोटा निकाल के सीधे पोटा बाहर कर दी तो बुढ़िया। हाँ। अच्छा हुआ, ओते नहि पीता, जा कनिका बना ला, खा लाग। फिर से हम जब बर्तन माइज आ तब खाना बना खाओ ना। गई गे, केन केना माया लगी छौ, फेनु से बर्तन मजतै। अच्छा हो, हम जाइ छियौ बर्तन माजि के आ बना देबौ तोरा सुनके हो। हाँ, बिहानो खा लेबे तऽ हमरा भऽ जेती ने। सब तऽ ठीस लेलक आ गाँव में चल गेल टंडेली करो, घुमाई करो। अच्छा हो, हम जाइ छी मजा। चुपू ना, अब अपने जब बर्तन मजती ना आ जब खाना बनत ना आ दुनू प्राणी टंगड़ी हिला हिला के खाई। हाँ, आ देखियो ना, चौकी पर ओकरा मंगबेबी खाना हम आ चौकी चौकी पर? ओकरा, हाँ। आ हाथो धोई ही चौकिए पर। ई छोड़ देब हम, कहाँ दू। चल। ए कथी करै छी अहाँ? हैं? अपना सुन खा ले लिया। आब जे भात रहि गेलै ओकरा दुनू कोयला हाँ हाँ से कुत्ता खा लेलकै। आ तै लागी जे ओ दुनू हमरा बात कहलक। ओ छौड़ा हमरा कहै छलै कथी ने कथी कह देबो। ओ कनिया हमरा कहै छलै जरनिया हब, एहन हब, घुसबैठ हब, ई सब हमरा कहै छल। अहाँके कहै छला? हाँ। हैं? हमरे दाना खा के हमरे कहत छोड़ू बर्तन वहाँ छोड़ू, उठू उठू जा। कहाँ गेलै छोड़ा? मारते मारते साले के हमरे संपत्ति खाए तो हमरे खेत में के उपजायल दालि चाउर गहूम सब खाए आ हमरे परिवार के बात कहत अहाँ से बर्तन मजबा तू रे। कहाँ गेलै रे? रे असगरुआ रे, कतऽ गेलै रिया? हमरा खेत के हमरे दालि चाउर खा के हमरे भाई कथी लागी चिचिया जाओ? रे चिचियाइ छी कि तोरा तोरा तऽ पाँती पाँती दागि देबौ। कैला? तू मतारी के कथी कहली है? कथी कभी हम कुछो न कहलियो। हम कथी कभी ओकरा उहे कुछो रहे नहीं छी एकरा हमरा रहे छी बात कहै बात कहैत रहै छै रे, एकरे बात पर बोलै छै हैं? कथी हमरा बात पर? हाँ। हे बेसी नहीं बाज। एकरा तऽ हम एतेक मारबै आ घर से भगा देबै। तू भाग अपने हमरा मारे घर से। मारबो। घर से भगा देबी यहाँ। हाँ। बेटा तू हमरा पुतोह घर से भाग, तू निकल, तू निकल दुनू गोरा। कथी के एहि घर में हक है? हाँ। हक है बुढ़िया के बर्तन मजा मजा के हक है। तो ये बुढ़िया बर्तन नहीं बचते, चंडेली करा जाती गांव में। हाँ। आ बर्तन नहीं मज सकी कहाँ। हक है बुझाइ छै जिम्मेदारी है एकरे सबके। चल भागे से। पकड़ के बेलगाव ना। रे भाग रे, कथी मुंह तक छै? भाग रे, भाग रे, भाग हमरा घर से, भाग भाग हमरा घर से। बाबू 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 है बाबू हैं? आ बर्तन मतारी से बर्तन बजबै छी। घर लगे छी हमरा न भगाबो बाबू। तोरा तोरा तऽ बाकी हम ओकरा भगा दे हमरा रहे दे। भगा दे ओकरा, भगा भगा रे एकरा, भगा रे। तू घर में घर छोड़, घर छोड़। तो हम देख रहे। के भाई जाए कहियो ना के भाई जाए। ये माहे गोर लागे छी, नहीं भागबे। गलती तू भगा ना, भाग। घर लगे छी हमरा भगा दे त कल तो हमरा कमैनी न धमैनी सनहक्की लऽ कऽ दौड़ैनी ई सब करै। ये माय नहीं होते अब गलती है, ये नहीं निकालू घर से। कोनो काम न धंधा करिए। हमरे संपत्ति खा के हमरे सुन के धाक देखाय। घर लगे छी। निकाल हमरा घर से। हम नहीं कुछ करबो, हम सब नहीं कुछ करबो। तऽ काम धंधा तऽ करबिही ने? काम धंधा हमरा सुन के बात तऽ नहीं कहबे? हाँ, से बुझ रह। आज तारीख से एहन बात नहीं होके चाही, गलती बात। हाँ, आ बढ़िया से अपन करिया। पहिने हम माता पिता के खिबै। बड़का जेठका के पहले घर में देखऽ पड़ै छै। या ये रली कह खाओ न पहले अपना दुनू पुरानी बूढ़ पुराने खाते बाद में से रली कह। तब तू केहन छै? ए सुनू ना, तब तक कुत्ता खा गेलै बकरा। हाँ। अपना दुनू गोरा तऽ अपन भाग खैले रही, गलती हौ। अपन हिस्सा हमर खैले रही गलती ना हौ। आ एकरा सबके हिस्सा छोड़ि देली से कुत्ते खा गेलै। अब घर लगे छी हम बाप के दाम। हाँ। जे कहबा से करब। हाँ, ई भेलै बढ़िया बात। बढ़िया बात। घर समाज के बात ई भेलै कि बड़का जेठका के पहिने आदर करऽ पड़ै छै, आदर खिबऽ पड़ै करऽ पड़ै छै छै, खिबऽ आ पड़ै तब अपने खाय पड़ै छै। हाँ। संस्कार बिगाड़े नहीं होइ छै। संस्कार में चलू सब गोरा, बेटी पुतोहु बेटा सब संस्कार में चलू, अपन अपन तरीका से चल। हाँ नमस्कार। यदि अपने सब ई वीडियो देखै छियै हमरा सबके तऽ लाइक करू, शेयर करू आ सब्सक्राइब करू आ कमेंट करे के नहीं भूलब। जरूर करू। आ दर्शक बिन हमरा सबके एगो चैनल है नया channel Gauri arts, Gauri arts channel यदि अपने सबके निक लगे छै तऽ जरूर एहने एहने कॉमेडी आ यहू से निक निक कॉमेडी हम सब ओहि पर बना के रखब। अपने सब लाइक शेयर शेयर, सब्सक्राइब कमेंट सब कऽ के सब करू, जरूर करू।